दैया के दैया अथी के आदमी आज सुने नहीं है के माई के माँ के मर्दबा के केतना उठबै छियै तऽ उठे नहीं आ दाँत एते दुखाई हवे ओ भगवान तिलो नहीं सूखल है तिलो सुखावे के कत लऽ के जाऊ एगो ओ के दैया के दैया एक खोखी से नहीं कहा या कि दाँत एते दुखाई हवे कथी करू मर्दबा के कभी कुंभकर्ण के नींद सुतल अब भैया सुतले हम अभी तक नहीं उठल आ ई अभी तक तैयारियो नहीं बुझाई भेलै कि कथी के दैया एगो तऽ गोटियो आनि कऽ दिए सेहो नहीं आनि देलक उठ सुनबे नहीं करी तऽ कथी करू के दैया कपड़ा फाड़ने जाइ उधारने जाइ अबे या नहीं सुनै छियै के माय के के बाजू में ये बजे छै तऽ कतौ खाइ के दैया नहीं सुनबे नहीं करी कथी कहबै मर्दबा के दिल के कतऽ दऽ दिए गे ई के दे गे कह दैया लेट हो गेल यार। सुन न। काबे ने लेट भऽ गेल। चाबी चाबी कतऽ रखने छियै? ई चाबी कतऽ रखने छियै हम किया नहि गेली आइ अहिए। भरि राति हम दर्द से छटपटाइ छी आ एकरा चाबी चाबी करियो बे। कथी भेल कथी? कथी भेल कल्ला ओदा जाय हम बहुत दर्द दुखाइ। कतौ चलऽ लगली तऽ केना कानऽ लगली अहाँ? काने न कानू ने भरि राति कान के बियान कैली आइ आ तऽ सुतल छियै। गल पूरा बुझाइया। दाँत फूलि गेलै बहुत तऽ। कथी खा लेलियै? कथी खा लेबै हम दाँत बहुत दुखाइ कल्ला ओदार नहि चाही बर्दाश्त नहि होइए। तऽ कहबो करते तब न बुझबै, ओनाहिते पकड़ि के गीत गबैत रहबै तऽ बुझबै हम कथी कथी होइया अहाँके? कथी कहू तऽ आइ अहाँके उस कहै छी तऽ सुनबे नहि करै छी, कहै छी दाँत दुखाइए तऽ कथी कहू आब? दाँत दुखाइ अब? हँ। कथी खा लेलियै? कहाँ कतू खैलियै हम। मिठाई पर बड़ जोर रहे तोरा। आह, मिठाई उठाई खेलियै? नहि खैलियै एके दाँत देखियौ उ टूटला हुआ दाँत वही दुखायो? आह, एना कर हम कनिका काम खत्म कऽ लै छियै, उ लिखन दास के काम है तऽ हम चलि आयब जल्दी, तब चलै छी। ताले हम छौपटाइ तऽ हम एक नीचा काम कनिका आब एक आधा घंटा में हम काम निपटा लेबै, टेंशन नहीं लू अहाँ। हे इन देखू ना। सब दुखाई कानून नहीं अहाँ हे सब मेकअप हरा जेतै, अहाँ टेंशन नहीं लू। हम गेली आ सीधे एली। हाँ कनिका दे कनिका ओते जाउ ने अहाँके अपने हे? काम पे आगाँ बेसी दुखाय हमर नाम लऽ ले जय बजरंग बली। हाँ हाँ? तऽ आब कैला नहि हम जाइ छी। हम तऽ सिखबी नाम लऽ लेबै, नाम लऽ लेबै तऽ दर्द कादुनी भागि जेतै। देखो ने केनका एकर बोली जेकरा पीड़ा होय तेरे से बुझी नहि ओ कहिया जानल के दुख के हाल के दैया के दैया सब भागी अब। रे भैया रे कतऽ बौआ छै? दोकान उड़ गेल छलै भैया। दोकान कते बजे आय? आब घरे जाइ छै भैया। हौ कते भोरे चलि जाइ छै घरे से से कहता? साथी फोन केने छलै। अच्छा, साथी फोन केने छलै। सुन ओए भौजी दांत पकड़ के कने हो बुझली है, ओकरा पर ध्यान दै कनिका। टेंशन नहीं लाना, दवाई है हमरा पास। कोन दवाई हो से हमरा मालूम है से सुन। हाँ भैया कनी ध्यान दिए, कोनो दवाई हो तो खोज खाज के पिया दिए भौजी के। होत की आय हम 4 घंटा के जे काज है से हम 2 घंटा में नोचरा के चलि अबै छियै। फिर रे तू कनिका सुधरि जो बुआ, नहीं तो हम फिर मारबो। फिर भोरे पी लेली है? ना ना भैया ना। नहीं पीने रहते तो एना नहीं करते ना। नहीं हमरा हंसी बड़ उठी आई काल हो। हाँ तो वो जे खतै वो हंसबे करे है। सुन जो टाइम लॉस नहीं कर, तू घर जो कले मत एनी उनी बवाई नहीं। नहीं जो बो सीधे। हाँ। जो घर जो जो ता भोरे बुझाई भांग पी लेने केना करते नहीं करते हम के जाय छी पहिले अबै छी। भैया भौजी दांत भैया भौजी ए भौजी भौजी के दांत दुखाई चले हो बा करे चल दवाई दे आ जाय छी। ये दैया गे ई मर्दबा कहल के केन के देरी में हम चलि अबै छी के कहला से ओदा ने चाहियो। ओ भगवान ओ भगवान। के कथी दुखाइए भगवान हो सब भाग में जाइए। भौजी ए भौजी भौजी ए भौजी कहीं की केकरो जान जाए केकरो खेलो ना हमर जान बुझै जाए। छी अहाँके कथी भेल हमरा सब मालूम है। अहाँके कथी मालूम है? कथी नहीं मालूम है? हमरा मालूम है, हमरा मालूम है। कथी मालूम है? मर गेली। अहाँ कल्ला पकड़ने छी ने? हमरा कल्ला कहे भैया। भैया कहलक तऽ हम हाँ सचो के कहलक के भैया हम अहाँके फर्स्ट क्लास दवाई देब। आँय? कोन दवाई देब हमरा? है हमरा पास। बर्फा में जाइए यो। कल्ला उ तो छो मंत्र बजे थे 1 मिनट में। कल्ला नहीं दांत दांत दुखाई। दांत दवाई है ना हमरा पास, 2 मिनट में घुर के ला ला दिए। ला दो भौजी। दवाई के दैया। ला दो भौजी। आगे कौन दवाई तो हमरा जल्दी दो दू पका जाइयो। रुको 1 मिनट। गे दैया ये कौन दवाई कहल की गे दैया गे यो गेले ते गेले गई गेले गे बहुत दुखाई गे दांत फाड़ने जाइए गे माँ गे माँ। आह भौजी बना के आन देली दवाई। दवाई दवाई है ए, मस्त दवाई फर्स्ट क्लास। लो दवा विश्वास नहीं हब, विश्वास में दुनिया टिकली भौजी यो। दांत के दर्द के लागता हूँ कत पीलू। भाभी तो भाभी हम देवा तो जाने छियै गे दैया गे दैया। हम बेटा तू माय, हम भैया के आज्ञाकारी भाई छियै। भौजी पियू विश्वास नहीं होगा? भैया कौन होगा पियला दवाई? दवाई तो क्या ना तूने लगी के दैया के मुंह के ना एकदम ठीक है भौजी। पियू मस्त है पियू ये तो ठीक हो जाता है। हाँ भौजी पियू रसे रसे। हमरा एक गिलास चाय बना के पियाओ, अब भूखो लागल हवा। दवाई तीते लगे है ने? भौजी दवाई तो तीते लगे है ने, मीठ थोड़ी हो जाए। हमरा भूखो बड़ लागल हवा, गाँव घूमे का हवा, हम जाए छी। ठीक हो जाते ना? एकदम ठीक हो जाते भौजी। हमरा मस्त मस्त एकदम भौजी मस्त। यो भौजी मस्त भूख लागल हवा। भूख लागल। गाँव घूमे के जाएंगे ने? तो खाना नहीं बनेला छी दांत के दर्द से। हम भैया के आज्ञाकारी भाई। हम जाओ? ओके हम भैया के आज्ञाकारी भाई भौजी। के कल्ला तो किनका ठीक बुझाइए हुई है किनका ई माथा कैला है ना भारी हुई है नाचे ही केना नहीं केना बुझाई है। ई माथा में कथी भऽ गेलै गे दैया गे, माथा कैला ना हुई है। ना तऽ केनका केनका बुझाइए आराम होइ है। ई माथामे भारी भेल जाइए। माथा नोचै सब सब नोचै। जे दैया से तऽ सब बुझाइए नोच के केना ने केना जे दैया। धनसा वाली, ये धनसा वाली है कहाँ? वही है। ये रौदा चलि एल है। एहि रौदामे के मजा लायब? रौदमे टटायब घूम कऽ जे शीतलहरीमे जे छलियै एते दिन से शीतरायल, एखनो ठंडायल मंडायल से एखनो रौदामे निकलब तब ने ठंडायल के मजा एखनो रौदायलमे लायब। आँय, कहाँ निकलै है ये धनसा वाली? ये कतऽ गेलियै? ये कहाँ देखै छियै? बजबो नहि करै गे। कोन घरमे नुकायल छै गै? ये कहाँ है ये धनसा वाली? धनसा वाली या आई बगे क्यूट लागै छै। दीदिया, कथी पगलिए कर? अरे बा, ये की भेलिए? आई बगे क्यूट क्यूट लागै छै। ये कथी भऽ गेल? ये कथी भऽ गेल अहाँके? कथी भऽ गेल? आँय, अरे बा, अरे बा, रे बा, रे बा, कथी भऽ गेल एकरा? ओ बा, ओ बा, ओ बा, ई हमरा बुझा मारैया कि की करैया? हो बा, ओ बा, मारबा करै कि कथी करैया? अरे बा, ई धनसा वाली के ई बना के कर छी हमरा। ई कथी भऽ गेल? बाप रे बाप, देखी तऽ कते बाप रे बाप, देखी गई धनसा वाली के कथी भऽ जाइ। कहाँ हो? हमरो झोटा कते ने हम छोड़ देबै। हमरा यहाँ के एलियै, हम कथी करे? हमरा अहाँके छोड़ देब? हम अहाँके झोंका झोंका छोड़, हम छोड़ बोला, हम नहीं छोड़ देबै। कथी बुझाइ अहाँके? कथी बुझाइ अहाँके? हैं, देखऽ हम जाइ छी। हम आ लोक सबके कहबै हम। हैं, बाप रो बाप, छोटा धोक उजाड़ लेला। वाह हो वाह, हम तोरा छोड़ देबै, हम तोरा छोड़ देबै, हैं? हम तोरा छोड़ देबै। ई कथी, ई कथी कहने है? एकरा हम देखबै चाहे एकर घर वाला औतै तऽ आइ हम सौंसे दुनिया के हम कथी। तोरा हम छोड़ देबो, तोरा छोड़ देबो, तोरा छोड़ देबो। हैं, तोरा हम छोड़ देबो। कथी तू बुझै छी गा? कथी बुझै छी गा? हैं, तोरा हम एलियो कथी कह, तू हमरा कथी कहला गे? बाबा। देखी तऽ अहाँके घर वाली के हम कथी कहै, देखी तऽ। ओ बाबा, हे हे हे। रे कहबै हमरा जरा झगड़ा कर, छोड़ देबै हम। से नहीं गेले हा। एकरा कथी भेल बोल? कथी भेल? देखू तऽ कथी खैने है कि कथी पीने है। देखू ने केना करले हमरा तोरा। हम एलियै साला है मुँह से पूछ से, ए धनसा वाली है, रौदा उगि गेलै से आब गप सब कर बैठ कर। रौदा ने रौदा देखियौ कते दिन पर उगला। देखो तऽ ई हमरा कथी करे। तोरा छोड़ देबो हम। बाबा, कथी भौजी? हाँ, कथी करे लगे? देखो, हमरा मारो झोटा पकड़ के पूरा झोटा नोच लेने है। बाप रे बाप, पूरा झोटा नोच नाच के हमरा राखि देला। देखी तऽ, हैं, ई कथी एकरा कह देने कथी छियै? खा ले तऽ कुत्ता भोरे कला पकड़ के कहे। कथी कह देने छियै अहाँ? देखी तऽ। दांत दुखाय कहे। भौजी, कुछो खिया पिया देलियै अहाँ की? हम कहलक कि हम तऽ पूछही ले एलियै यऽ। कथी पूछलियै? हम कहलियै रौदा उगि गेलै हे, धनसा वाली कतऽ छा, कतऽ छा? तऽ घर से निकलले हमरा मारऽ लागल गे। ई तऽ जादू भऽ गेलै। देखो तऽ एने होय। भोरे कन है, अभी हंसे है। कते खुआ देलियै अहाँ? कुछ खुआ हम नहि देलियै? हम कथी खियेबै? हम कथी नहि खुएलियै। हँ, देखी तऽ। कथी कहे? हम तोरा लड़ाई करे अभी। हँ, या छोड़ देबो हम। भौजी, हम छोड़ भौजी, देबो। भऽ गेलै। हमरा मारलक से झोट नोच कऽ। आब कथी करबै? ओहि झोटा नोच के आब साइड दियौ हम। काहे हम छोड़बै ने अहाँ घरवाली के, छोड़ब ने। आ ये बीच में गए गए। हमहूँ ने छोड़ब। सुन। हाँ। पागल बगल से छोड़बै ने हम। भौजी, हे, घर के बात घरे में रह दियो आ हम जे तऽ लोक सबके जेबै कह। नहीं, केना चल जेबै घर? हम केकरो घर कह? कहती, हम लोक सबके कहबै। हे, हम आके हाँ, देवर नहीं केना छियै। करू? भौजी, ओना नहीं करू। हम मारलक से। हाँ, हमरा मारलू? हम अहाँके केना मारू? मारलक ओ तऽ हम अहाँके केना मारू? एकरा कुछो भऽ गेलै, नहीं देखै छियै? देखू तऽ केना करे हमरा, दौड़ दौड़ कहबै मारा। हम तऽ ओकरा समझाउ पहिले। हम समझा लेबै। हैं, हाँ। अहाँ जाओ। हाँ। ई बात केकरो नहीं कहबै भौजी। हाँ। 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 अच्छा, जाओ। जाइ छी तऽ से समझा ले, हमरा मारलक बहुते, हम नहीं। छोड़ब नहि। हाँ हाँ हाँ, हम समझा ले छी। ओ दादा वाह कथी भऽ गेल भ्रष्टाचारी सबके पोल खोल देबै हम फूटल ढोल सभे टोल सुनु यो चाचा कते खिया देल गो बुझाइ हमर छोरा कुछो खेल गो नहीं गे ए लक्ष्मण लक्ष्मण कुछो देखो खेल को आ कथी खेले कथी दवाई केहन दवाई खेले से हंसे छे बाबा तू छोरा बुझाइ भांग तांग में खुआ देल के ए तो चल दूसरों कोई आता है वो कोई वो धंधा कथी कहे है सिरा वाली भौजी ना है से छोड़ दे तो चल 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 फूटल ढोल सभे टोल सुनु यो मामा सुनु ये मामी फूटल ढोल सभे टोल फूटल ढोल।